हे यौ सुनै छियै? आय। भरि दिन सुतनाइ हेतै। कथी भेलौ? नहि, हमरा कुछो नहि भेलै। अहाँ बरफ बेचऽ जेबै कि नहि जेबै? कि घरमे भरि दिन घुसियायल रहबै मौगी जकाँ, चूड़ी पहिर कऽ सुति रहू ने। कहे में लगै छौ बर्फ बेचे जबै कि न? बर्फ बेचनाइ कम मेहनत के काम है आ कम दिमाग लगी छै। एगो घर ल 4 बेर बोले पड़त, बर्फ ले ला, कुल्फी ले ला, आइसक्रीम ले ला, एना बोले पड़ी छै। अहाँ बरफ बेचऽ जेबै कि नहि जेबै? हम्म? बरफ बेचऽ जेबै कि नहि जेबै? एक बार आरो। बरफ बेचऽ जेब कि नहि जाय? रौदा तोरा न देखा छौ, रौदा है से एते रौदा में जब हम बर्फ बेच देह गल जाए। उहे तऽ कमाए वाला दिन है। रौदे में आदमी जब ठंडा में रहे बैठल तऽ ओकरा के कंठ सुखैत रहे। अगर बर्फ बेचऽ जेबै तऽ बिक्री उहे में होई। ज्ञान दै छै हमरा, ज्ञान बटी छै। उहे तऽ सोच मौगी भऽ के ज्ञान दै छियो। रौदा में हम न जाऊ बर्फ तरफ बेचे, हम जाइ छियो सुते। आ ओते तोरा जे दिमाग हौ तऽ जो अपने बेच गो बर्फ, हम चलियो सुते। Good night. सुन सुन, हमर बात सुन ना पहिले, हमर बात सुनू। हमरा 2000 रुपया दू, हम साड़ी लाबऽ जेबै। साउन चढ़ि गेल है, चूड़ी मात्र कीन देला, साड़ी तोहर बाप कीन देता। ढौआ जेते रहलो ने बर्फ में फंसा देली। हमरा मालूम है मर्दाबा, तू छोड़ी मौगी में पैसा उड़बै छियै। छोड़ी मौगी के नाम न लिए, छोड़ी मौगी के नाम न लिए। बेनु जम्मे ढौआ बर्फ में फंसा देली। अब बर्फ बेचबे तो ढौआ आते। तऽ जाओ ना बेचू। जाबै ना। जाबै आइ कनी देर के बाद जाबै। भऽ जेतै 2-3 हजार रुपया, जाओ ना। जाबै, कनी देर के बाद जाबै, ताले सुति छियो। की करू, ओहि मर्दावा के वजह से घर नहीं चलते, न पढ़े के औकात न खाए के औकात। कोनो दिन में मर्दावा ते घरो घरारी बेच लेते, लेकिन बिजनेस कऽ के कोनो तरक्की करे ला नहीं चाहे है। जब कुछ हमरे करऽ पड़ते। सोच लगे ठसकी कथी करबी। हाँ, अब हम देखी कथी करै छियै। तभी से ठाढ़ होइत होइत दिमाग खराब कर कोई नहीं। ए आबै जा जा, आबै जा जा, ठंडा ठंडा कुल्फी खाओ। ठसकी कुल्फी वाली चल आओ, ठंडा ठंडा कुल्फी ल के आओ, कुल भ जाओ, खाओ। क्या कुल्फी वाली है? हाँ। चलती है बा? एक मिनट रुक जाओ। हाँ है कुल्फी दू। क्या बोले बे? दू? दू गो। कते रुपया वाला? कते कते वाला हब? एगो भगल 50 वाला, एगो भगल 30 वाला, एगो भगल 15 वाला। कोन ला? एकरा दे दू 15 वाला, हमरा दे दू 30 वाला। 50 वाला खाओ ना, बेसी कुल कुल खाब तऽ कुल रहब। नहीं नहीं नहीं, एकरा दियो 15 वाला, हमरा 30 वाला चाहिए। ए, जे होइ लू, अहाँ आरके मर्जी। बौआ, एगो बात कहि दै छियै, 50 वाला जे लेब ने तऽ फ्लेवर ओहिमे बढ़िआँ रहत, तऽ खाइयोमे नीमन लागत कि कुल्फी खेली। सच में कहै छियै? हाँ। तऽ हमरा दे दू 50 वाला, एकरा 15 ही वाला दियो। हाँ, कैला एहने दिमाग लगा के बेचऽ पड़लै। मर्दबा भऽ के दिमागमे तऽ भूसा भरल है। हाँ बौआ, दै छी, रुकि जाओ। दियो ना तऽ जल्दी जल्दी। पकड़ू तऽ कनि। कनिका हमहूँ देखै छी। बौआ ये। हाँ। कोई नहीं खाए वाला है और बजाओ ना, हमरा एहन कुल्फी तऽ कोई नहीं खियात। हम केकरा बजाउ? हम नहि चिन्है छी केकरो, हम सबके नौकर छियै। मैं बौआ कहि देले तऽ ऐठ के कला बजै छी। तऽ हम अपना मात्र के हम केना बोली? केकरो खाय वाला रहतै तऽ अपने। हाँ हाँ, ज्यादा नहीं बोलू। केहन लागल खेलिए तऽ? बहुते नीक यऽ। आइ आउ, अहू में इहे वाला देलियै, अहू में इहे वाला देलियै, केना दुनू में फ्लेवर चेंज भऽ गेलै? केना भऽ गेलै? देखे में मात्र लगे एक है, बुझलियै? खेबै तऽ चेंज लगे, ओहिमे टेस्टी लगे, एहिमे कनि फीका फीका, टेस्टी लगे। देखियौ तोरा में से नहीं, दोनों के तऽ सेम टेस्ट। आई बौआ, पैसा ला, लेट भऽ गेल हमरा। हे, अही गाँव के छी, पैसा दोसर दिन लऽ लेब ने। गे माय गे, तोरा मुंह में कुश्ती नहीं फूट देतो, लखवा नहीं मार लेतो? हमर आइसक्रीम जेनाइते खेलत नहीं तऽ कुश्ती धऽ लेतो। हे, ना कर पाइ छियै, दऽ पैसा देब ने। तू निकाल ले तो। सब दिन एबे करै छी, काल्हि दऽ देब ने। अच्छा ठीक है, जाओ। चल चल। पैसा कौड़ी नहीं रहो, कात रहबे न करा, ठूसे ला चलि अबे है। अगर खसौनी सब बिक्रियो ना हमरा बढ़िया टाइम में उधारी खा लेलक। जो पेट में पोए भरि रहा तऽ पेट झड़ी झड़ते तोरा। ए आइसक्रीम खाओ, आइसक्रीम, ठसके कुल्फी वाली चल आयल, आइसक्रीम खाओ, ठंडा ठंडा कुल कुल। कते रोडे काट के जरा दे। आओ खाओ खाओ, ठसके कुल्फी वाली चल आयल, एक दिन खायब तऽ सब दिन खाइत रहब। जा हंसके कन्या। हाँ। आइसक्रीम बेचे लगला आब तू? आइसक्रीम ना, कुल्फी बरफ। आय है, बम बम बुआ बेचे छले ना कुल्फी। ये दीदी, ओकरा ने जवानिया में देह में घुल लागि गेल है, कोड़ी फूटि गेल है, नहीं सकै उ काम में, छोड़ी बगी के चक्कर में खाली रहे। नहीं सकै जे है त आब मौगी मेहर छ, केना तू आब टोल के पुतोह भेल त कते टोल तू आब घुमल फिरबा? आये दीदी, कल को हरियर हरियर साड़ी पहिरे छलै कि नहीं पहिरे छलै? छमकाबै छलै कि नहीं? हमरा शौक नहीं है, लेकिन हमर घर वाला के औकात नहीं हमरा पढ़ावे के, ओते नहीं रहल ने तऽ कमा के अपन पेरहब। ए ओ बम बम निर्लज्जा है, कथी करते? ठीक है, जा जा बेचा ग तू। दीदी, दू कुल्फी खा से हमरा हाथ हमरा घर वाला के हाथ से खेने छियै हमरो हाथ से खा लू ना ये नहीं है ढौआ अखनी हाथ में जाओ कि हमरा घर वाला हाथ से निकलबे हम खसो नहीं सकता मारियो दो दे छियै तऽ ये भगार से हो उधारी दो दे हे वहाँ ना बड़ा से हम कहि देलियै बुझले कि ना जा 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 देखलिए हाथ से बोलते ए आइसक्रीम कुल्फी ले जा जाओ ठसकी हाथे खाएब तऽ सब दिन खाएब खाओ खाओ ये मामा मामा आय ये माँ ये सुतल छलियै हाँ कनि सुति रहल रही कहू ने आ ये कर दी शरम विचार नहीं होइया लाज धइ के कभी पी लेना छियै कथी भेल सुति के उठी छै शर्मे करम वाला बात रहे छै हमरा सुनबिता नहीं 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 अखनिए बना ले कोर कुष्टी फूटि गेल है देह में बहु के कमा के नहीं खिया सकै छी अहाँ ठसके काचे गए ए कथी ओना ठसकी ठसकी कर छियै 17 टा टोला ताले धांगि देलक यऽ अहाँ ठसकी ठसकी करै छियै कथी भेल ये भौजी गेल यऽ ओ आइसक्रीम बेचै लए कुल्फी बेचै लए काला झूठ बोलै छिया हे झूठ बाजै छियै यन्ना के फाड़ सीधे बान्हि लेने यऽ आ सीधे ओ साइकिल उठा के बेचै यऽ कतना छोरा मुनसा तकै छलियै भीड़ लगल छलैया भीड़ मेला ई त नाक कटा देत हमर तऽ ई कटा नाक कटा देत हमर ई। हे चलू कनी देखै छी कोई रहलै कोई हे जाउ ने अहाँ देखू ने हम कहली तऽ कहै छी हमर साइकिल हाथ के खाय लेबै हल्ला उड़ा देबै आइ हम ओकर ये कनी घर तऽ लगा के जाउ बंद कर दियौ हे भौजिया बंद कर दियौ एहन कहीं आदमी मनुख भेलैया मौगी के कमाई खेतै ए कुल्फी खाओ कुल्फी खाओ आवे जा जा आवे जा जा ठसकी कुल्फी वाली चल आओ ठंडा ठंडा कुल्फी खाओ आओ आओ ए कुल्फी वाली रुको ना आइसक्रीम आओ गाड़ी आओ गाड़ी ये ये कुल्फी केना दै रुकू छियै ना। कुल्फी रुको ना केना चंडाल जगह ये लेब ये केना कोरी जाय धर फेर लगल ये बेचे के नहीं अहाँ के हां बोलू ना दियौ ना कुल्फी केना केना दै छियै दाम कहू पहली बात एगो भाड़ा 30 वाला एगो भाड़ा 50 वाला एगो भाड़ा 15 वाला कौन लाभ ये दीदी 50 वाला लऽ लो ना 50 वाला दियौ ने यौ 50 वाला हाँ 50 वाला खायब ने हाँ फ्लेवर अच्छा मिलत लेकिन फ्लेवर धऽ के 100 रुपया लागत तऽ रो 30 रुपया वाला दियौ फ्लेवर अच्छा दियौ ये दीदी हमरा 50 वाला कीन दो ना हाँ आप जेहन खाओ है तो अहाँ किनै छियै ने तऽ अहाँ अपन लिए किनू हमरा लगन पैसा नहि ये ढौआ कीन नहीं दो इहो कहाँ चल गेल एकरा कहली है कनिका देर में हम अपने जाब ठंडा होइ छै तऽ बर्फ बेचे ई कहाँ उड़ के ले गेल हमर साइकिल ई बर्फ वाला जल्दी जल्दी दियौ ना मशीन थोड़ी ना छै रुको ना दे कथी ले हे? हो अभी कथी करै छै के तऽ कहता की होई जे साइकिल लेके भाग आइल है के कहल को तोरा लाबे के तोरा मर मर बर्फ लेके आइल। आओ कथी ले मारै छा केना हे? मारै के my के my एकरा मारै छी के तोरा मारै छी मारै छियै तोरा किया मारै छा अरे फुट फुटा तोरा देह में शक्ति नहीं चला तो हम नहीं बेचू तो करा हाइन लगो तोरा बेचे से होइ छै के बेचे से आधा घंटा के लिए रेस्ट करके हम अपने लेके जाब मौगा के तू बर्फ बर्फ बेच कगो बुरबाल रहलू कगो बुरबाल कुल्फी लेबे एक कटाने खाली मौगी बच्चा पुच्ची सब रे हमने सिखाबी छे तू मौगी जाते बेचे के खाली मौगी आते किने मर्दा वो सब आयल होती आज टोल के पूर्व सब भी बिगड़ वो सब आयल होती नाक कटा देले तू आ ये आइसक्रीम दो ए, रुको रुको ए रुको आ सब कनका दे रुको तू जो तू जो जो तू जो हम दै छी कथि लेबा हां सब एनी ये आवा हम कुल्फी लेब कथी लेब हम है दिमाग एको ठो अहाँ के बड़ दिमाग ये 80 वाला बड़ा 50 में बेच दैयो 50 में दो ने दो ई वाला दो ए कौन लेबै ई दो निकाल बे ढोलो ए रुकू ना दै छियै अहाँ दो ना आइसक्रीम का कौन वाला लेब ई वाला दो ना ए वाला हां ई वाला कते रुपया में ए 25 के हाथ काला ना चलगा अभी दोसर का देख के ना देख दे हम दै छी ना ढवा का ढवा रिसाइ छै पिताबै छियै किया दियौ ना हंस के बोल छी ढवा लाओ ना पहले दै छी बर्फ अहाँके पहिले दू ना नहीं, दू ना एके गो लेबै हाँ एगो ओकरा दू ना एगो हमहूँ लेबै दूरे रहू दूरे 4000 के आइटम छै आइए हाँ, लोड क्या कर सोटी हवा हेलो हेलो ए गोर के यहाँ लो लो भर के देलियै हाँ लाओ ये हमरा दू ना दै छी फेरे फाड़ी न देबै सबके हो ये कभी आ, सब कहली यार। ने हब कहलिए सुनू ना कथी कहै छी अब भैया सब न ले विदेश से नहि आयल तऽ तेना अयती तऽ एगो कहती कनि हमरा ला कथी कहती बर्फ जमाबे वाला जे मशीन होइ छै ने हाँ। लऽ लेतै बुझली तऽ घरे में बनाबे के शुरू कर देती तऽ कनिया हम्म हमर लोगन पैसा नहीं है ढौआ तू दे दे रे ये दीदी हमरो नहीं हम्म, रुको गोरकी से मौ- देबी हम देख लियौ काल काल पैसा ले लाबियो धवा लाउ अभी हे कहलो धवा लाउ नी काल ले लाब नो रिसाउ ना ये ये अहाँ कते सुंदर छियै देखै लए कते हैंडसम छियै देखै लए हे बौआ आइ पैसा नहीं है काल्हि लऽ लाब ध्यान ल लेबै ए हे हंस के बोले नारिया सब काम बिगाड़ी चुप त ढोला ढोला अभी। ध्यान ल लेब कते पिताबै छै ए मान जाओ ना हे आइ चलि जाओ काल्हि आयब फेरो लाउ ढोला जल्दी लाउ यो बौआ नहीं हमरा जाऊ के आब पेनु बराबर लाउ बराबर आइ गे ये कान में हमरा झोर पड़ियो बे तकरा बचो अभी अहीं के अहीं के हे दूगो बर्फ बेचला से हमर हो जेतै गुजारा आइ- कि आरो बेचे पड़त हमरा अरे सुनू ना आइ जे अगर उधारी नहीं देलियै तऽ काल्हि से एहि टोला आबै लए नहि देब कथी बजले हँ कथी बजले हँ काल्हि से टोल में न टपे देबै हाँ तऽ की मुखियाइन बनी छै टोला के तू एके चमेटा मारू तऽ नच के घूमबे ये दीदी ये केना देखबै करलियै? हल्ला करबै अखन लोक कथी हल्ला करके हमरा बर्फ खा के तू उल्टे अबै छै सीना जोरी करे ला धोआ करू तऽ ला धोआ जल्दी ये दीदी एने दूध देखै छी कथी कऽ लेली ये चल ए हमहूँ बर्फ वाला छी गली गली घूमते रहै छियै ई न बुझे छोड़ि देबू तोरा अभिये लगबै छौ साइकिल तोरा बेगर हम घरे गेले रुक ओ बर्फ ले लो